एहन सुंदर ने कोनो धाम यो भैया। एहन सुंदर ने कोनो धाम यो भैया। सबसँ पावन एहि धरती पर मिथिला धाम यो भैया। सब गोटाके प्रणाम। हम मनोहर झा अहाँ सबके मिथिलांचल क्लासेज पर स्वागत करै छी और जतऽ कि अपना सब कऽ रहल छी क्लास नाइन्थ और क्लास टेंथके मैथमेटिक्स मैथिलीमे सी बी एस ई और बिहार बोर्ड वाला दुनूके। बिहार बोर्ड वालाके सेहो चालू भऽ गेलै हँ। एखन अपना सब एहि वीडियोमे बिहार बोर्ड वालाके क्लास टेंथके निर्देशांक ज्यामिति पढ़ब और जेकि जतऽ जाहिमे से अहाँके हम 4टा क्वेश्चन प्रश्नावली 7.1 के बता चुकल छी और आइ अपना सब प्रश्नावली 7.1 के 5वां क्वेश्चन करब। ओ क्वेश्चन करे से पहले अहाँके हम एक बेर क्वेश्चन पढ़ै लए कहब। अहाँके पास बुक यऽ तऽ अहाँ बुक से पढ़ू, अगर बुक नहि यऽ तऽ अहाँके स्क्रीन पर ओ क्वेश्चन देखाई देत, अहाँ तन्मयताके साथ ओ क्वेश्चन पढ़ू और आगाँ जे छै जे कहल गेल छै ओकरा फॉलो करू और ताहिके बाद हम सॉल्यूशन अहाँके बतायब। चलू छठा क्वेश्चन देखू, जाहिमे की लिखल छै अहाँ देख सकै छियै कि निम्नलिखित बिंदुओं द्वारा बनने वाले चतुर्भुज का प्रकार बताइए। ठीक, जेना अहाँके अथी उत्तर के लिए कारण भी देना होगा, मतलब कारण भी दीजिए। मतलब की कहलकै हैं अपना सबके पास की केलकै हैं, 4 गो के पॉइंट दए देलकै जैसे कि चतुर्भुज बनतै और बतेल पूछलकै हैं ई चतुर्भुज कोन हेतै। छठा क्वेश्चन में देख लियौ, पहिला पॉइंट 2-3 गो सवाल छै, 4-4 गो पॉइंट दए देने छै, जे वर्ग हेतै कि आयत हेतै कि नाम छै समचतुर्भुज हेतै कि कोनो नहि छियै, मतलब सिर्फ चतुर्भुजे टा छियै या समांतर चतुर्भुज छियै। तऽ ई सब चीज हमरासँ पूछलकै हँ। तऽ ई सब क्वेश्चनके हम एकदम प्यारसँ करब, अहाँके हम बतायब एखन तुरत व्हाइट बोर्ड पर। और रहलै बात अहाँके हम एगो सजेशन देब, सजेशन देब कि अहाँ ई नम्माके सारांश छियै, ठीक ने, क्लास नाइन्थके अथीके छियै सारांश, चतुर्भुज चैप्टरके सारांश छियै। एक बेर अगर अहाँ एकरा पढ़ि लेब हमरा समझसँ बहुत ज्यादा अहाँके फायदा हैत, बहुत ज्यादा फायदा हैत, कियाकि एहि चैप्टरमे एकर यूज छै तऽ अहाँके लागत कि हम पहिले जानै छलहुँ, रिविजन भऽ जायत एक बेर। चौथा पॉइंट तऽ खास कए कऽ अहाँ पढ़ि लेब, हमर बात मानब तऽ ई। आओर अहाँके हम एतऽ दऽ दै छी स्थिरसँ, तऽ फेर अहाँ ई सब पॉइंट जाए गो एकर छै अथीके से रोकि कऽ वीडियो आरामसँ एक बेर सिर्फ अहाँ पढ़ि लेब, ताकि आगाँ केहनो टफ क्वेश्चन एहिपर बनेतै तऽ बनि जाय अहाँसँ। ओना तऽ कतबो टफ क्वेश्चन बनेतै तऽ डिस्टेंस फॉर्मूलासँ बननाइ एकरा तैये छै, ठीक ने। तऽ चलू आब क्वेश्चन व्हाइट बोर्ड पर अपना सब प्यारसँ देखब, एकरा एक बेर रिविजन कऽ लेब, हम प्यारसँ बतायब सबटा एकदम बेसिक सब बतेबै अहाँके। अपना पास पहिला क्वेश्चन इएह छै, अहाँ देखलहुँ जे क्वेश्चन ई छै कि अहाँके बता के देलहुँ कि जे ई चतुर्भुज कोन टाइपके चतुर्भुज छियै ओ हमरा बतबैके छै। तऽ एकरा सॉल्यूशन करैके लिए अहाँके हम बतेलहुँ नमक सारांश कनि एक बेर पढ़ि लेब तऽ अहाँके कनि ज्यादा आसान भऽ जायत। अहाँ नहियो पढ़ब तैयो हमरा पर आब ध्यान दियौ, हम बतबै छी। देखियौ सबसँ पहिले अगर कोनो भी चतुर्भुज छै, ठीक ने, ओ की की भए सकै छै ई बात अहाँ समझै छियै। समांतर भए सकै छै आ या तऽ समांतर ओ नहि हेतै। समांतरके अन्तर्गत की आबि जाइ छै, समांतर होइके लिए सबसँ बढ़िआँ पॉइंट अहाँ एके गो ख्याल राखब, अहाँ पढ़ने हेबै, आमने सामनेके भुजा की होइके चाही, बराबर होइके चाही। ई भुजा एकरा बराबर, ई भुजा एकरा बराबर अगर भए गेलै, आमने सामनेके भुजा बराबर भए गेलै तऽ ओ समांतर चतुर्भुज हेबे टा करतै। हँ, ई बात एहिमे अलग छै कि अहाँके इहो पता हैत कि एहिमे आमने सामनेके भुजा की होइ छै, समांतर होइ छै, यानी पैरेलल होइ छै। आमने सामनेके भुजा की होइ छै, पैरेलल होइ छै। मेन अहाँ एतबी ध्यान अगर राखि लेलियै ने, मेन प्रॉपर्टी एकर ई छै कि आमने सामनेके भुजा बराबर हेतै जे भी चतुर्भुजके, ओ चतुर्भुज समांतर चतुर्भुज छै। आगाँ एकरो प्रकार छै समांतर चतुर्भुजके, ओहो अहाँ जानै छी किएकि क्लास नाइन्थेमे पढ़ने हैब। तऽ एगो वर्ग छै, तऽ वर्गके खासियत ई होइ छै ओ समांतर चतुर्भुज जकर सब भुजा की होइ, बराबर होइ, और ओकर वर्गके खासियत ई होइ छै ओ समांतर चतुर्भुज जकर सब भुजा की होइ, बराबर होइ, और ओकर विकर्णो की होइ, बराबर होइ। यानी वर्ग होइके लिए की की दूगो कंडीशन छै, पहिले तऽ ओकरा समांतर चतुर्भुज होइल पड़तै, ताहिके बाद ओकर सब भुजा बराबर होइ। समांतर चतुर्भुजमे की होइ छै, सिर्फ आमने सामने के भुजा बराबर होइके चाही, और वर्गमे की होइ छै, सब भुजा बराबर होइ और ओकर विकर्ण सेहो बराबर होइ। तहिना अगर हम बात करिए सम चतुर्भुजके, तऽ सम चतुर्भुजके एकेगो खासियत होइ छै, ई खासियत होइ छै कि ओकर सब भुजा बराबर तऽ होइ छै लेकिन विकर्ण बराबर नहि होइ छै। यानी सम चतुर्भुजो की होइ छै, एगो समांतर चतुर्भुज होइ छै, ओ समांतर चतुर्भुज जकर सब भुजा बराबर होइ छै लेकिन लेकिन की होइ छै, विकर्ण बराबर नहि होइ छै। आओर आगाँ अहाँ इहो जानैत हैब कि ओकर विकर्ण एक दोसरके 90 डिग्री पर काटै छै। सब जते अपना जरूरीके बात छै ओतबी हम अहाँके तऽ बता रहल छी, बाँकी प्रॉपर्टी अहाँके नमक सारांश पढ़ै लए हम कहि देलहुँ, ओहिमे अहाँके हम देखेलहुँ, पढ़ि लेब अहाँ। तहिना अगर आयतके हम बात करिए तऽ आयतके लिए अहाँके सेहो पता यऽ कि एहिमे सब भुजा नहि बराबर होइ छै, आमने सामनेके भुजा तऽ बराबर होइ छै लेकिन एकर मेन खासियत की होइ छै, एकर विकर्ण बराबर होइ छै, एकर विकर्ण बराबर होइ छै। यानी निर्देशांक चैप्टरके पढ़ैके पर्सपेक्टिवसँ अहाँके एतबी कामके चीज यऽ, बाद बाकी एहिमे बहुत एकर कैरेक्टर छै जेकि अहाँ जानैत हैब आओर पढ़ने हैब। मतलब एते अगर अहाँके याद रहल कि एकर की होइ छै, मतलब आयतके विकर्ण बराबर होइ छै आओर सब भुजा बराबर नहि होइ छै, सब सिर्फ आमने सामनेके भुजा बराबर होइ छै। एते केलाके बाद आगाँ आब हम अहाँके सिर्फ क्वेश्चन पर लए चलब। चलू एहि क्वेश्चनके करैके लिए सबसँ पहिले अपना सब की करऽ पड़तै, लेंथ यानी लेंथ ऑफ साइडके सबके निकालैके छै, यानी दूरी फॉर्मूलाके यूज करैके छै अपना सबके, और ए बी निकालैके छै, बी सी निकालैके छै, सी डी निकालैके छै, ए डी निकालैके छै, ए सी निकालैके छै, बी डी निकालैके छै। यानी पहिले तऽ चारू साइड निकालि लिअ, तऽ दुनू विकर्ण निकालि लिअ। तऽ ई काज अपना सब केना करबै, दूरी फॉर्मूला अहाँके पता यऽ, दूरी फॉर्मूलाके लिए अहाँके पता यऽ रूट अन्दर एक्स टू, अगर ए बी छियै एहिमे तऽ बी एतऽ भऽ गेलै तऽ एक्स टू ई भऽ गेलै, तऽ x two one minus x one, एतऽ माइनस आ फेर माइनस वन, किएकि माइनसे छै तऽ एक्स वन के स्क्वायर प्लस वाई टू एतऽ जीरो छै और वाई वन माइनस टू छै तऽ माइनस टू माइनस टू के स्क्वायर। एतऽ तक करबै, एकरा जखन अहाँ सॉल्व करबै तऽ आरामसँ एना कए कऽ सॉल्व करबै तऽ टू के स्क्वायर प्लस टू के स्क्वायर, यानी अपन आबि जाइ छै टू रूट टू, चारि चारि आठ, यानी टू रूट टू भऽ गेलै, ई ए बी के लेंथ भऽ गेलै टू रूट टू। अहिना कए कऽ अहाँ बी सी निकालबै, अहिना कए कऽ सी डी निकालबै, निकालल जेतै, निकालै छियै तुरंत। डिस्टेंस फॉर्मूलाके यूज कऽ कऽ अहाँ ए बी निकालबै तऽ ए बी के मान आबि जायत टू रूट टू। देख लियौ केना निकाललियै, x two minus minus x one, x one छै अपना पास, माइनस वन डालि लियै। तहिना तऽ आरामसँ डिस्टेंस फॉर्मूलाके यूज कऽ कऽ अहिना ए बी के मान निकालि लेलियै, तऽ फेर अहिना कऽ कऽ बी सी के मान सेहो निकाललियै, ओतबी एलै। सी डी के मान फेर डिस्टेंस फॉर्मूला यूज कऽ कऽ ओतबी एलै, ए डी के मान ओतबी एलै। चलू ए सी पर गौर करै छियै विकर्ण पर, तऽ विकर्णोके मान हम जखन ए सी पर निकाललियै, ए सी पर, तऽ ए सी पर गौर करियौ, एक्स टू भऽ गेलै माइनस वन और एक्स वन भऽ गेलै माइनस वन, दुनूके घटाके जीरो भऽ जाइ छै। ताहिके बाद अगर हम बात करियै वाई टू भऽ गेलै अपन दू और वाई वन भऽ गेलै माइनस टू, तऽ दुनू घटेबै तऽ जोड़ आबि जाइ छै, या जोड़ भऽ जाइ छै, यानी फोर भऽ जायत, चारि भऽ जायत, चारिके स्क्वायर, यानी एक्चुअलमे अपना पास आबि जाइ छै ए सी बराबर चारि। तहिना बी डी निकालबै तऽ बी ओ डी के मान आबि जाइ छै चारि। तकर मतलब ई भऽ गेलै कि एहि क्वेश्चनके पहिला क्वेश्चन छै ओकरमे की छै कि सब साइड आपसमे बराबर छै और सङ्गहि एकर विकर्ण सेहो बराबर छै। अगर ई बात छै तऽ ई बात हम अहाँके बतेने छी कि अगर सब साइड और विकर्ण बराबर होइ छै तऽ वर्ग कहलाइ छै। यानी पहिला अहाँके वर्ग यऽ, ओ केना भेलै, डिस्टेंस फॉर्मूला यानी दूरी सूत्रके यूज कए कऽ हम ए बी के दूरी निकालि लेलियै, बी सी के दूरी निकालि लेलियै, सी डी के दूरी निकालि लेलियै और ए डी के दूरी निकालि लेलियै। ताहिके बाद फेर विकर्ण ए सी और विकर्ण बी डी के दूरी निकालि लेलियै दूरी सूत्र यूज कए कऽ। दूरी सूत्र यूज कए कऽ हम देखलियै कि हमरा सबटा A B, B C, C D और ए डी बराबर एलै हँ, फेर ए सी और बी डी आपसमे बराबर एलै। एहिसँ हम एहि निर्णय पर पहुँच गेलियै कि ई जते भी बिंदु छै ई एगो चतुर्भुज बनेतै, जे चतुर्भुज की छै, वर्ग छै, जे चतुर्भुज की छै, वर्ग छै। क्लियर? तऽ पहिला अहाँके क्लियर भऽ गेल। अहिना कए कऽ दोसर एखन हम अहाँके समझाबै छी और बताबै छी। चलू इएह पचमाके दोसर क्वेश्चन छै, एकरो पर अपना सब सेम वएह फॉर्मूला अप्लाई करबै, दूरी सूत्र अप्लाई करबै और चेक करबै कि चारू भुजा यानी A B, B C, C D और ए डी अगर बराबर होतै तब तऽ ई बात समझ जेबै समांतर चतुर्भुज छियै और एहिमे से एगो कोनो ने कोनो हेतै, या तऽ समांतर चतुर्भुज रहि जेतै, या तऽ समचतुर्भुज भऽ जेतै, या तऽ वर्ग भऽ जेतै, या तऽ आयत भऽ जेतै। और एहि सब चेक करैके लिए अपना सबके इहो चेक करै लए पड़ै छै ए सी और बी डी। तऽ अगर ई चारू बराबर होतै तऽ अपना सब A C B D check करै लए जायब। अगर ई चारू बराबर नहि भेलै ने तऽ साफ साफ अपना सब एगो चीज लिख देबै कि एगो ई सामान्य चतुर्भुज छियै, ई कोनो खास प्रकारके चतुर्भुज नहि छै, यानी एगो एहन चतुर्भुज छियै जकर सब भुजा बराबर नहि छै, यानी एक दोसरसँ अलग अलग साइजके सब भुजा छै। तऽ चलू एहि क्वेश्चनके करै छी। एहि क्वेश्चनके जखन अहाँ दूरी सूत्रके यूज कऽ के सॉल्व करबै तऽ ए बी बराबर भऽ जायत 2√13, 2√13 अहाँ देख लियौ, 2 आओर करनी 13, 2 गुने करनी 13 छै। तहिना कए कऽ बी सी निकालबै तऽ सिर्फ √13 आयत, यानी करनी 13। सी डी अहाँके √50 आयत आओर ए डी √85 आयत, यानी तीनू भुजा अलग अलग आबि रहल छै। आ अलग अलग आबि रहल छै तऽ अहाँके हम पहिले बतेलहुँ कि एकर विकर्ण निकालैके कोनो जरूरी नहि छै। ई एगो सामान्य यानी जेनरल चतुर्भुज छियै, एहिमे ई कोनो खास प्रकारके चतुर्भुज नहि छियै। तऽ बस एहिमे लिख देबै जे इसका कोई ये किसी खास प्रकारके चतुर्भुज नहीं है, एक सामान्य चतुर्भुज है। एतऽ तक क्लियर भऽ गेल। चलू आब अगिला क्वेश्चन एकरे तेसर देखै छी। सॉरी, शायद हम तीनू भुजा कहलहुँ, चारू भुजा बराबर होइ छै, ठीक ने। अपना सामने तेसर क्वेश्चन छै। तेसर क्वेश्चन में चतुर्भुज के चारू शीर्ष यानी शीर्ष के की देल छै, निर्देशांक देल छै, और एहि पर चेक करे के छै कि ई चतुर्भुज कोन प्रकार के चतुर्भुज छै। तऽ फेर अपना सब दूरी सूत्र यूज करबै और प्यार से एकरा सॉल्व करबै। चलू देखै छी केना सॉल्व करबै। तेसर क्वेश्चन छै जे कि बहुत मजेदार क्वेश्चन छै। अहाँ देखियौ एहिमे दूरी फॉर्मूलाके यूज कऽ कऽ हम ए बी के निकालि लेलियै। अहाँ आसानी से काज कऽ सकै छियै। √10 एलै, तहिना बी सी के निकाललियै, √10 एलै, √18 एलै, √10 नहि एलै, √18 एलै, लेकिन सी डी √10 एलै आओर ए डी √18 एलै। एकर मतलब एगो रिलेशन एतऽ ई देखा रहल छै अपना सबके कि ए बी बराबर सी डी छै, that is √10, और बी सी बराबर ए डी छै, that is जे कि कते छै √18, ठीक ने। और अगर बात करिए अपना सब एते तक भऽ गेलै, तऽ आब एकर विकर्ण एक बेर देख लियौ। मानि चलू कि अगर ई एकर डायग्राम एना बनलै, एतऽ लिअ हम बनबै छी डायग्राम। A B C D, तऽ ए बी सी डी में अगर अपना सब देखिए तऽ ए बी बराबर सी डी, यानी आमने सामने के भुजा आमने सामने छै, बराबर छै। ए डी भी बराबर बी सी, तऽ ई आमने सामने के भुजा बराबर छै, मतलब सामने अपोजिट साइड छै, बराबर छै। एकर बी सी के सामने वाला ए डी बराबर छै और ए बी के सामने वाला सी डी बराबर छै। तऽ एकर मतलब साफ साफ ई भऽ गेलै, अहाँके हम कनिए देर पहिले बतेने रहौं, ई की छै समांतर चतुर्भुज छियै। समांतर चतुर्भुज तऽ जरूर छियै। एक आगाँ चेक करैके लिए अपना सब की चेक करै छियै, विकर्ण चेक करै छियै। अगर एकर विकर्ण बराबर भऽ जेतै तऽ ई एकर मतलब भऽ गेलै समचतुर्भुज। अगर विकर्ण बराबर नहि छै तऽ ई डिसाइड करनाइ मुश्किल छै कि ई अथी छियै कि नहि छियै, मतलब कोन चतुर्भुज अथी समचतुर्भुज छियै या आयत छियै या की नाम छै वर्ग छियै, ई डिसाइड करनाइ मुश्किल भऽ जेतै। तऽ अपना सब ओतहि जाकऽ छोड़ि देबै, की कहबै ई सबमे चतुर्भुज छियै। लेकिन अगर हम देखलियै ए सी आओर बी डी निकाललियै तऽ ए सी यानी विकर्ण ए सी आओर विकर्ण बी डी की छै बराबर नहि छै। ए सी छै 2 के बराबर आओर बी डी छै 2√13। एकर मतलब ई साफ साफ भऽ गेलै कि ई सिर्फ समांतर चतुर्भुज छै। ए बी सी डी जे छै ई बिंदुसँ सिर्फ समांतर चतुर्भुज बना रहल छै, कोनो खास प्रकारके नहि। मतलब अगर हमरा पूछतै कोन चतुर्भुज बनै छै तऽ समांतर चतुर्भुज बनै छै। तऽ बस आइके लिए एतबी, अगिला क्वेश्चन अपना सब अगिला दिन करब। धन्यवाद। जय मिथिला, जय मैथिल। लाइक करू, शेयर करू, सब्सक्राइब करू। Bye bye.